हेलो टिकटॉक के जनता सब, हम छी सोनाली मंडल। अहाँ सबके ई वीडियोमे नजर पहला की आयल कहू तऽ? शादीमे तऽ नॉर्मली एहने सब डांस करैत रहै है। अहाँ सब सॉन्ग चेंज कऽ कऽ, कथी रोस्ट कऽ कऽ, शेयर कऽ कऽ, लाइक कऽ कऽ, कथी कथी अहाँ सब करै छी। अहूँके घरमे शादी होत, अहूँ सबके बहिन नाचत तऽ एहने करबै? देख के तऽ लगैए एहने करबै अहाँ सब। अगर एहने सपोर्ट अहाँ सब करे चाहे नहि चाहै छी अपन बहिनके, तऽ ई वीडियो सब प्लीज डिलीट करू अहाँ। हमहूँ केकरो बहिन छी, केकरो बेटी छी। कहू तऽ आइ अहाँ सबके एहिमे नजर कथी आयल? हमरा कमेंटमे कहि देती, हम डिलीट कऽ लेती। हमरा नहि ओते रहल शौक होइ, ओते शौक नहि छै हमरा फेमस होइके। अहीं सब फेमस केली। अहाँ कहै छी कि ई लड़की लाइक लागी की की करतै। ई तऽ शादीके डांस है। अहाँ सब लाइक लागी की की करली? अपन मुँह बिगाड़ली, गाड़ी पढ़ली, कोनो लड़कीके इज्जत अथी कैली। अहाँ सब केहन छी? Please video